आइ अर्थात 4 जनवरी से मुख्यमंत्री नीतीश कुमार यात्रा पर निकलि रहला अछि। जेनाकि एहिसँ पहिने मुख्यमंत्री नीतीश कुमार एखन धरि जतेक यात्रा पर निकलला अछि सभक किछु ने किछु थीम रहलैक अछि आ संगहि सब यात्रा के एकटा विशेष नाव सेहो देल जाइत रहलैए। से एहि बेर मुख्यमंत्री नीतीश कुमारक एहि यात्राक उद्देश्य सरकार दिससँ चलाओल जा रहल विकास काज सभक जमीनी हकीकत के जायजा लेब अछि आ ताहिमे रहल कमी कमजोरी के ऑन स्पॉट समाधान करब थिक। से एहि यात्राक नाम समाधान यात्रा राखल गेल अछि। की छैक समाधान यात्राक शेड्यूल, ओ कोन दिन छैक जहिया अहाँक जिला में पहुंचता मुख्यमंत्री, एहि यात्राक पहिल चरण में कतेक जिलाक भ्रमण करता सीएम नीतीश, एहि वीडियो में यह सविस्तार कहब। मुदा ताहिसँ पहिने नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर, हाल समाचारक संग हम छी अक्षय। देश में एक दिस जतऽ कांग्रेस नेता राहुल गांधी भारत जोड़ो यात्रा कर रहल छथि, ओतहि दोसर दिस आइ अर्थात 4 जनवरी से बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार प्रदेश में समाधान यात्रा शुरू करऽ जा रहल छथि। से यात्राक पहिल चरणक शेड्यूल जारी कऽ देल गेल अछि। ई चरण 29 जनवरी धरि चलत, जाहिमे मुख्यमंत्री 18टा जिला के कवर करता। एहि यात्राक शुरुआत करबाक लेल आइ मुख्यमंत्री वाल्मीकि नगर पहुंच रहल छथि आ आइ एतहि सीएम नीतीश रात्रि विश्राम करता आ तकरा बाद काल्हि अर्थात 5 जनवरी से एहि यात्राक विधिवत शुरुआत पश्चिम चंपारण से कयल जायत। एहि यात्रा क्रम में मुख्यमंत्री नीतीश 6 जनवरी के शिवहर आ सीतामढ़ी पहुंचता तो 7 जनवरी के वैशाली, 8 जनवरी के सिवान, 9 जनवरी के छपरा, 11 जनवरी के मधुबनी आ 12 जनवरी के दरभंगा पहुंचता। फिर 17 जनवरी के यात्रा के आगू बढ़बैत मुख्यमंत्री नीतीश कुमार सुपौल पहुंचता तो 18 जनवरी के सहरसा, 19 जनवरी के अररिया, 20 जनवरी के किशनगंज, 21 जनवरी के कटिहार, 22 जनवरी के खगड़िया पहुंचता। तहिना ही समाधान यात्रा क्रम में 28 जनवरी का नीतीशक कार्यक्रम बांका में अछि तो 29 जनवरी का मुंगेर, लखीसराय आ शेखपुरा में नीतीश पहुंचता। से मुख्यमंत्री समाधान यात्राक पहिल चरणक शेड्यूल अपने लोकनि सेहो अपन स्क्रीन पर देख रहल है। महत्वपूर्ण गप ई जे एहि यात्रा क्रम में सीएम कोनो जनसभा के रैली नहीं करता। नीतीश बस एहि यात्रा क्रम में अधिकारी लोकनि संग आंतरिक बैसार करता आ विकास काज सभक समीक्षा करता। जनतब दी जे नीतीश कुमारक एहि यात्रा से पहिने से कोनो समय में नीतीशक खास रहल प्रशांत किशोर सेहो बिहार में जनसुराज पदयात्रा चला रहला अछि आ एहि क्रम में ओ विकास के लऽ लोक सबसँ लगातार बात तऽ कइए रहला अछि, संगहि मुख्यमंत्री नीतीश कुमार पर सेहो खूब हमला बाजि रहला अछि। एहन में ई देखब महत्वपूर्ण हैत जे मुख्यमंत्री के समाधान यात्राक प्रभाव बिहारक राजनीति पर कतेक पड़ैत अछि। अपने लोकनि देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि हमर सबक चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सबक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर.com पर सेहो विजिट करी। कैमराक पाछा छथि विशाल, हम छी अक्षय। नमस्कार।